ओहिमे जे छै से बड़ा सुन्दर अहाँके एकटा रोल रहय, जाहिमे अपने ओ गामक भौजी रहै छथिन, तिनका तिनका लग जे छै से बैसै छियै, आबै छियै, आओर मुखिया जी सेहो आबै छथिन, आ दुनू गोटाके दोस्ती बहुत बढ़िआँ। कनि एक रत्ती चाहब जे अपने ओ कैरेक्टर छथिन बुधनी, तऽ बुधनी छथिन, ओकर कैरेक्टर एहन छै जे हस्बैंड जे छै से कतहु बाहर सर्विस करै छै आ ओ असगर गाम पर रहै छै। पिया जहिया से गेलो परदेसिया, हमरा नींदियो ने। बुधनी। अयो रामचंद्र बाबू। ए, बैसू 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 बैसू। ये हमरा रामचंद्र बाबू नहि कहू, रामचंद्र कहू, रामचंद्र। से किया? अहाँके मुँहसँ हमर नाम बड्ड सुन्दर लागै छै। धत, बहुत बदमाश छी अपने। हे, हम किया बदमाश रहब? अहाँके देखते देरी हमरा मोनमे छटपटी हुअ लागै छै। अच्छा कहू, कोन काम से आयल रहियै अहाँ? काज की रहतै, बहुत दिनसँ अहाँके देखने नहि छलहुँ, तऽ कहलियै कनि अहाँके दर्शन केने आबी। देखियौ, हमरा फालतू बात पसंद नहीं है। यही बुधनी जी, ए, फालतू बात की छै? अहाँ अपन काज करू ने, हम अहाँके देखैत रहब। तत। बुधनी, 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 बुधनी जी। अयो मुखिया जी, अहाँ? हाँ हो, आबि गेल छी हम। कहिए, की काम है? काम की रहतै, तबियत ठीक नहि छलै, ताहि दुआरे आबि गेल छी। लेकिन अहाँके देखै छी ने तऽ तबियत तऽ एकदमे ठीक हो जाइ छै। अपने अकेले एलिए और रामचंद्र बाबू? रामचंद्र बाबू के नाम नहीं लियो, रामचंद्र बाबू के गप नहीं बाजू हमरा से। वो आदमी नहीं छथिन, स्वार्थी आदमी छथिन। रामचंद्र बाबू खातिर मास्टर से, हाँ, पंडित से, केकरा केकरा से नहीं झगड़ा केलो, लेकिन रामचंद्र बाबू छथिन खाली अपने स्वार्थ में लगल रही छथिन, बुझलिए? बुझलो। अपने एक बात अगर रामचंद्र बाबू सुनता तो? रामचंद्र बाबू की छथिन? एसपी छथिन, कलेक्टर छथिन कि जज छथिन? फांसी चढ़ा देथिन। हम नहीं डरै छी रामचंद्र बाबू से, हम केहू से नहीं डरै छी। वो आदमी नहीं छथिन, स्वार्थी आदमी छथिन, पीठ में छुरा भोंके वाला आदमी छथिन। मुंह पर बढ़िया बढ़िया बोली छथिन और पीछे से पीठ में छुरा भोंके छथिन। अच्छा नहीं, एक नंबर के गंदा आदमी छथिन। खाली मौगी के फेरा में दिन रात एहर से एहर, एमहर से एमहर घूमल चली छथिन। सुन ले, यहों के फेरा में रामचंद्र बाबू रही छथिन, यहाँ के सावधान करै छी, समझदारी से काम लियो। कुछ कहतक रामचंद्र बाबू ओकरा पर ध्यान नहीं दे। आ देखऽ सुनऽमे ठीक छै, तऽ जते गामके जे मतलब यंग छथिन, चाहे कनि हमरा सबके उमरके लोक छथिन, सेहो अपन हँसी मजाकके हिसाबसँ हुनकासँ सम्बन्ध राखै छथिन, जे गेलहुँ कनि हँसी मजाक केलहुँ। तऽ हमसब हँसी मजाक, तऽ मुखियो जी ओहिपर हँसी मजाक करैत जे भाय हमरा सङ्गे बढ़िआँ अइ, आ हम कहियै हमरा सङ्गे, मास्टरो कहै हमरा सङ्गे, ओ सब ओकरा फेर भिड़ल रहै। बाप रे बाप, मैथिली तऽ हुनकर ठीक छनि, मुदा कनि बेगूसरायवला मैथिली छै ने, तऽ मैथिली बाजयमे हुनका कनि असुविधा होइ। तऽ एकटा सीन बनायल गेलै कि बुधनी जे छथिन से अपना घरमे किछु काज ताज कऽ रहल छथिन, से अपने पहुँचियौ आ कनि हँसी मजाकवला बात करियौ। तऽ हम कहलियै ठीक छै। तऽ ओ बुधनी कहै जे अच्छा ये तो बोलेंगे, मुझे क्या बोलना है। तो वो डायरेक्टर समझाबैथिन, ओ नहि समझ पाबै जे हम कैसे बोलेंगे। तऽ हम कहलियै अच्छा ठीक छै, अहाँ हँ नहि करैत रहब, हम अपन एडजस्ट कऽ लेब। तऽ ओ हँ नहि, तब गेलियै जहिना एंट्री, तऽ हम कहै छियै बुधनी जी। तऽ बुधनीके चूँकि हमरा प्रभावित करऽके तऽ रिस्पेक्ट दियै, कहियै बुधनी जी, ये बुधनी जी। तऽ बुधनी जी, आहा रामचंद्र बाबू, आउ आउ आउ, एहन सीन छै, तऽ बैसू। तऽ ओ पलङ्गपर बैसल छलिहे, तऽ उठि गेली। हम कहलियै नहि नहि बैसू, हमहूँ ओतहि बगलमे बैस गेलियै। चर्चा सब चालू भेलै, तऽ भाय किया एलहुँ हेँ, कोन काजसँ एलहुँ हेँ, सएह सब सवाल रहै। तऽ कोन कामसँ एली, कोन कामसँ एलहुँ? तऽ कहलियै काज की रहत, से बहुत दिनसँ अपनेके देखने नहि रहियै, कहलियै कनि अपनेके दर्शन कऽ ली। आ जे अपनेके जे दर्शन भऽ जाइ छै ने, तऽ मन एकदम तृप्त भऽ जाइ छै। एहि तरहके कैरेक्टर छलै। वाकई बहुत प्रभावित केने रहल ओ, आओर ओ एतेक सुन्दर अपनेके जे छै ओहिमे एकटा अभिनय अछि, आओर ओकर जतेक प्रशंसा होय से बहुत कम होयत। बहुत सुंदर भैया। मास्टर साहेब एतेक बढ़िया, एक एतेक प्रसिद्ध और समाजक विभिन्न कुप्रथाक ओहि धारावाहिक के माध्यम से सबके समक्ष आने वाला, खास कए कऽ दहेज प्रथा पर बहुत बढ़िया जकाँ जे छै से बहुत मुद्दा सबके उठाबैत रहथिन। मुदा पिछला हम कए बेरसँ देख रहल छियै जो धारावाहिक शायद बंद भऽ गेल छै, किया तऽ रिपीटे टेलीकास्ट भऽ रहल छै। तऽ हमरा सबके रामचंद्र बाबू आओर मुखिया जी के जोड़ी जे छै से फेरसँ कहिया देखै लए नव कड़ीमे भेटत? किया बंद किया भऽ गेलै? हमरो बड़ा एहिके अफसोस भऽ रहल अइ एहि दुआरे जे सीरियल सहीमे बहुत पॉपुलर भेलै, लोकसभ देखलकै, दूर दूरसँ हमरो सभके फोन आबय, मैसेज आबय जे अहाँके काज नीक लागि रहल अइ। देखियौ, एहिमे टेक्निकल समस्या छै। समस्या एहन छै जे दूरदर्शन बिहार पर देखायल जाइ छै, तऽ दूरदर्शन बिहार आ ई सीरियलके जे प्रोड्यूसर छथिन दिनेश सिंह जी, हुनका सबके बीचमे करार भेल रहै। करार एहन रहै कि 3 महीनामे सीरियलके पेमेंट भेटतै। 3 महीना बितलै, 6 महीना बितलै, साल भरि बीत गेलै, 1.5 साल बाद हुनका पेमेंट भेटलै। तऽ आब जे केओ प्रोड्यूसर रहै छै ओकर अपन एकटा बजट रहै छै, ओहि बजटमे बनबऽके रहै छै। आ जेना जेना अहाँ लेट करै छियै तेना तेना ओकरा अगर पैसा इंटरेस्ट पर लेबऽ पड़लै तऽ ओकर जे कमाइ छै ओ तऽ इंटरेस्टमे चलि जेतै। तऽ दूरदर्शन बिहारमे आओर दूरदर्शन दिल्लीमे किछु रहै आपसमे की तालमेल रहै हमरा नहि पता, जे पेमेंट नहि एलै ओकरा सबके, तऽ नहि एलै तऽ हमरो सबके नहि भेटलै। चूँकि 6 महीनाके हमरा सबके करार रहै ताहि लऽ कऽ 6 महीनावला पूरा बना देल गेलै, ओ टेलीकास्ट भेलै। आ सीरियल एतेक चललै कि दूरदर्शन बिहार पर जँ अहाँ कोनो प्रोग्राम देखबै, बहुत प्रोग्राम आबै छलैए मैथिलियोमे, बहुत बढ़िआँ बढ़िआँ आओर प्रोग्राम सब आबै छलै, पाहुन आबै छलैए, आब कहू मन केहन करैए, ई सब सीरियल चालू भेल रहै, एके सङ्गे भेल रहै। मुदा कोनो सीरियलमे एड नहि आबै छलै, सिर्फ मास्टर साहेबमे एकटा रिन अथीके विम बार, विम बारके एड आबै छलै, एतेक पॉपुलर भेल रहै। आब जहन पेमेंटे नहि एतै तऽ प्रोड्यूसर कतेक पैसा लगेतै, से समस्या रहै, तऽ ई बंद भऽ गेलै। आब ओ कहियो रहल छै डी डी बिहार के आप लोग कंटिन्यू कीजिए, कंटिन्यू कीजिए, लेकिन पेमेंट के गारंटी नहि छै। अहाँके आधा घंटा के सीन आनऽ के लेल 2 दिन शूटिंग होइ छै, 1 दिन शूटिंग होइ छै, तहन जाकऽ ओ आधा दिन के काट छाँट भऽ कऽ निकलै छै। फेर अहाँके सामने फ्रंट पर 4टा चाहे 5टा कलाकार नजर आबैया। आ सङ्गे इहो होइ छै जे भाइ मैथिलीमे बजट कम छै तऽ कते देने हेतै, 2-2 हजार 3-3 हजार देने हेतै, 15 हजारमे बनैत हेतै। लेकिन ओकर पाछा जे छै कैमरामैन छै, डायरेक्टर छै, राइटर छै, crew ओकर members छै, असिस्टेंट, हाँ, जी, जी, जी। बहुत लोग, मतलब 4 आदमी शूटिंग कऽ रहल छै तऽ बुझियौ 60 आदमीके टीम काज करै छै। जी, जी, जी। जहन पैसा लेट एतै तऽ ककरा ककरा, मानि लियौ जे फाइनेंशियली स्ट्रांग छै ओहो कनिक दिन एडजस्ट कऽ लेतै। आब जे स्पॉट बॉय छै, जे रोज बेस डेली बेसिस पर काज करै छै, ओकरा अहाँ कते दिन रोकि लेबै? ओहि सब लऽ कऽ प्रोड्यूसर हाथ उठा लेलकै जे नहीं, अब हम नहीं कर पाएंगे। आ सरकारी की छै आपसमे ओ सरकार नहि, ई दुर्भाग्य अछि मैथिलीके जे एक तऽ मैथिलीके चैनल नहि अछि, आओर जेहो अछि ताहिपर पता नहि की छै एकर अंदरूनी बात, लेकिन हम तऽ एकटा आम दर्शकके हिसाबसँ हम जे बुझै छी से हमरा लेल ई कनि एक रत्ती दुर्भाग्यपूर्ण बुझाइत अछि। भैया, ई छल अभिनयसँ सम्बन्धित अपनेक बहुत सारा ई छै से अनुभव। अभिनयके अलावा अपने जीवनमे की सब करै छियै आओर की एक्टिविटी सब छै? जहाँ तक ई अभिनयके सवाल छै तऽ हमरा तऽ एखन वएह 2-2.5 साल भेल। हम आ हमर छोट भाय सेहो एहि लाइनमे छथि, अभय सत्यनारायण झा नाम छनि, ओहो मास्टर साहेबमे ओ कैरेक्टर केने छथिन श्याम मामाके, जे मास्टर साहेबके सारके। एकर अलावा सावधान इंडिया, क्राइम अलर्ट, खाकी, हँ, हुनको हम देखैत रहै छियनि, चिड़ियाघर, एहि तरहके बहुत सारा सीरियलमे आओर फिल्मोमे ओ आबि रहल छथि। हमर मुख्य काज अइ कपड़ाके, हम व्यवसायी छी, छोट मोट काज अइ कपड़ाके। पूरा मैन्युफैक्चरिंग होइ छै लुधियानामे, मार्केटिंग ऑफिस छै हैदराबादमे, हमर पार्टनर सेहो छथि ओतऽ। हम रहै छी बम्बई, ओतहिसँ हम पूरा हैंडल करै छी। पहिले हमर टाइअप छलै शॉप स्टॉप सङ्गे, शॉप स्टॉपके जतेक इण्डियामे ब्रांच छलै हर जगह हमर स्टॉक जाइ छलै। आब हमर टाइअप अइ फ्यूचर ग्रुप सङ्गे, जे फ्यूचर ग्रुपके बहुत सारा कॉन्सेप्ट छै, बहुत सारा ब्रांड फ्यूचर क्या कहै छै, हँ, brand factory, brand factory, brand factory छै, सेंट्रल छै, फेर अहाँके बिग बाजार छै, ई जोन छै, होम टाउन छै, एहि तरहके बहुत ओकर फॉर्मेट। एहि सबमे अपनेके जे छै से एहिमे सँ सिर्फ ब्रांड फैक्ट्री आओर सेंट्रल ई जे स्टोर छै, एहि स्टोरमे हमर स्टॉक जाइ छै आओर ठीक छै, चलि रहल छै, कोनो एहन तकलीफ नहि। भगवती जे छै से जरूर अपनेके जे छै से आओर एहिमे प्रगति आओर करैत। हँ, एहिमे अपनेके फेसबुक पर किछु दिन पहिले एकटा बड़ा बढ़िआँ अपने जे छै से गीत गेने रहौं, सुनने रहौं, कोनो अपने शायद पार्टी तार्टीमे अपने गेने रहियै, बट बहुत नीक, बहुत सुन्दर लागल रहै। कतहु मतलब ई नहि लागैत रहै जे केओ परिपक्व आओर एक्सपीरियंस्ड केओ गायक नहि गाबि रहल छथिन जी, से नहि लागैत रहै। की अपने मतलब गायकीके फील्डमे सेहो जे छै हाथ आजमेने छियै की? आब अहाँके की कही जे मिथिलाके जे माटि जकरा लागि जाइ छै ने, ओ अहिना कलाकार भऽ जाइ छै। जी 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 तऽ मिथिलामे तऽ देखियौ कला भरल छै। आब ककरो मौका भेटै छै, ककरो नहि मौका भेटै छै। आब हमरे जँ अभिनयके मौका नहि भेटतै तऽ रामचन्द्र बाबू कतऽसँ? कतऽसँ? तहिना तऽ गीतो गाबि लै छी अपन, जखन मोन भेल दोस्त सबके बीचमे गाबि लै छी, लेकिन प्रोफेशनल सिंगर नहि छी। तऽ प्रोफेशनल सिंगर नहि छी। हमर एकटा दोस्तके बच्चाके बर्थडे रहै, हमरा कहलक जे भाइ, प्रोग्राम सेहो रखने रहै, कहलक जे अनुप जी आप भी एक गाना गाइए। तऽ चूँकि ओ मैथिल सब नहि जमा छलखिन हेँ, हिन्दीएवला सब रहै, तऽ एकटा किशोर कुमारके गीत गाबि देने रही। वएह गीत जे छै से हमर बच्चा जे छै से ओहिपर अपलोड कऽ देने रहै फेसबुकपर। ओ किशोर कुमारके एकटा गाना रहै। की तऽ मैथिलीमे सेहो सुनैत रहै छियै, अपने गाबै छियै? मैथिलीमे हम नहि ओतेक गाबै छी, लेकिन हमर दूटा मित्र छथि। एक तऽ सुरेश आनन्द झा जी छथिन, जे मैथिली आओर भोजपुरी फिल्ममे म्यूजिक डायरेक्शन दै छथिन। ठीक। अहाँ मास्टर साहेब सीरियलमे जे पंडित जीके कैरेक्टर केने छथिन, ओ वएह छथि। अच्छा। दोसर हमर एकटा मित्र छथि उदय नारायण जी, जे उदित नारायण जीके पितियौत भैयारी छथिन। आओर बम्बईमे म्यूजिक क्लासेज चलबै छथिन, गायक सेहो बढ़िआँ गायक छथि आओर म्यूजिक डायरेक्शन सेहो देने छथिन। जेना लागल प्रीत अहाँसभ फिल्म जे हम कऽ रहल छी, ओहि फिल्मके म्यूजिक डायरेक्टर वएह देने छथिन। आ सुरेश आनन्द जी मैथिलीके अखन तकके जे सुपर हिट फिल्म अइ, सस्ता जिनगी महग, सस्ता जिनगी महग सिन्दूर, कखन हरब दुख मोर, एहि सबके ओ म्यूजिक डायरेक्टर छथिन। बहुत सुन्दर। तऽ हुनका सब संगे अपन दोस्ती अइ, तऽ मैथिली गीत हुनके सबसँ सुनैत रहै छी, तऽ कखनो कखनो हुनका गुनगुना लै तऽ छी। चाहब जे अपने दियौ ने एक दू लाइन जे छै से हिन्दियो, एक दू लाइन मैथिलियो जे छै से एक बेर हमहूँ सबके, दर्शको सबके जे छै से एक बेर सुना दैतियै। हिन्दीमे किशोर कुमार, मन्ना डे, ई सब हमर शुरुएसँ फेवरेट सिंगर रहला। तऽ मन्ना डेके एक गीतके दू लाइन हम अहाँके सुनाबै छी। ये कजरारी चंचल अखियाँ, अखियाँ अखियाँ, ये कजरारी चंचल अखियाँ, होठ गुलाबी फूल की पखियाँ, लट बिखरे तो गाल पे ठहरे, लट बिखरे तो गाल पे ठहरे, होश जिया के उड़ाए पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया। वाकई अद्भुत। यौ, अपने आब जे हमरा सुनथिन ने आ जे हुनका जे ज्ञान हेतनि संगीत के, ओ कहता है एकर सुर इमहर जा रहल छै। नहि नहि, ओ तऽ हम ठीक ओ सब छै। सोचि कऽ जी, नहि जी, गाबै जी, छी, हमरा जी, नीक जी। जे लागल अपन जी गाबि। जी जी आब देखियौ, बेस तऽ तखन साक्षात सरस्वती जी छथिन, लेकिन सबगोटा, लेकिन हमरा आनन्द आयल आ हमरा हिसाबसँ दर्शको सबके बहुत आनन्द आयल है। मुदा लेकिन जे कही, एहिके लेल अपनेके लेकिन प्रयास करबाक चाही भैया। बहुत बहुत नीक अछि। लोकके केहन लागतै से नहि पता, लेकिन हमरा नीक लागल आओर हमरा हिसाबसँ दर्शको सबके बहुत आनन्द आयल हेतनि। आओर सुर तान इएह देखल जाइ छै, आ सुर तानमे जे छै से हमरा हिसाबसँ बड़ा अपनेके पकड़ जे छै से हमरा नीक लागल, सुनैमे नीक लागल। म्यूजिकके हमरो बहुत जे छै से ओकर नोट्सके ओकर ज्ञान तऽ अछि नहि, तथापि मैथिलीमे एकटा सेहो एकटा कोनो दियौ ने अपनेके, अगर कोनो हेतै। मैथिलीमे दुइए लाइन हम गाबै छी। हमर जे मित्र छथि उदय नारायण जी, ओ मैथिलीके एकटा डिस्को गीत गेने छलखिन। तऽ हमरा बड़ा बढ़िआँ लागल रहए। ओ बम्बइएमे एकटा प्रोग्राममे स्टेज पर गेने छलखिन हेँ। तऽ दुल्हा चोर फिल्ममे ई हमर मित्र छथि घनश्याम झा जी, जे मास्टर साहेबमे बैरिस्टरके कैरेक्टर केने छथि, हुनका पर ई फिल्म आयल गेल छै गीत। जहियासँ देखलहुँ, जहियासँ देखलहुँ अहाँ बसलहुँ करेजमे, जहियासँ देखलहुँ अहाँ बसलहुँ करेजमे, भैयाके सैर अहाँ भेटलहुँ दहेजमे, भैयाके सैर अहाँ भेटलहुँ दहेजमे। एहि तरहके गीत छलैए। वाकई अद्भुत भैया, अहाँके जे छै से जरूर आब जे छै से गायकीके फील्डमे एक बेर ट्राई जरूर करबाक चाही। हँ, किया नहि। नहि, मजाक नहि, हम सही सही कहि रहल छी। मिथिलामे एते पैघ पैघ सिंगर सब बैसल छथि, हमरा अहाँ कहै छी गाबै लए। ठीक छै, चलू देखल भविष्यमे जेना होइ, भगवतीके जे कृपा। जी भैया, अपने अभिनव देख लेलहुँ, गायकी देख लेलहुँ जी, हमरा मोन पड़ि गेल साल 2 साल पहिले अपने के एकटा पत्रिका कतहु जे छै एकटा रचना छपल छल और बराबर ओने फेसबुको पर देखैत रहै छी। चूँकि हम प्रभावित एहि दुआरे भेलहुँ जे अपनेके जीवन यापन जी अखन बम्बई में कार्य क्षेत्र, यानी कार्य क्षेत्र बम्बई में अछि, अपनेके स्कूलिंग असम में जी, एकेडमिक जे छै से अपने जे छै से जे पूरा केलहुँ से पुणे में जी, गाम में कहियो नहि रहलहुँ। अहाँके रचना आयल छल, हम बतबै छी, रचना आयल छल, पैसा कौड़ी खूब कमेला, खून पसीना खूब बहेला, जे नहि से तू काज करै छ, दिल्ली बम्बई राज करै छ। बहुत मतलब एहि दुआरे हम प्रभावित भेलहुँ, अहाँके जमीन से जुड़ल अहाँके जे ओहिमे एक एकटा शब्द अछि से ई सब अनुभव केना, ई केना मैनेज केना केलियै अपनेके जे छै से? जी, मैथिली भाषा जे छै, हमसब जतऽ रहै छलहुँ आसाममे, बचपन हमर जतऽ बीतल ओ शहरमे, मतलब नौगाँव शहर छै, जिला छै, ओहि शहरमे हमर सबके परिवारके अलावा दोसर केओ मैथिल रहबे नहि करै, बुझलियै। तऽ एक बगलमे मारवाड़ी सब रहै छलै, एक बगलमे बिहारके भोजपुरी, जे भोजपुरिया सब जे एतऽके अहाँके मुजफ्फरपुरके जे भोजपुरी बाजै छलै। तऽ मैथिली बाजैके हमरा सबके कतहु कोनो मौके नहि भेटै छलै। इसकुलमे असमिया आओर हिन्दी, इंग्लिश आ बांग्ला सेहो। जी। लेकिन घरमे हमर पिताजी शुरुएसँ मैथिली भाषाके रखलखिन जे केओ दोसर भाषा घरमे नहि बाजत, मैथिलिए बाजत। तऽ ताहि लऽ कऽ हमरा सबके मैथिली जे छै से जीवित रहल हमरा सबके परिवारमे, जे मैथिली भाषा बाजैत रहलहुँ। आ अन्दर किछु ने किछु छलै, कला रहए, तऽ अपना एक बेर मौका भेटल जे एकटा कविता लिखी, से लिखलहुँ। कविता सहीमे बहुत पॉपुलर भेल रहै, कलकत्तामे एकटा मैगजीनमे सेहो छपल रहै, बड़ा बढ़िआँ हुनकर लोकसब बड़ा एप्रिसिएट केला हमरा। अहाँ कहियौ जे अहाँ ठीकसँ सुनाउ कविता। नहि, हम चाहब, हम जे छै से अपना तऽ हम जे कहलहुँ, हम चाहब जे अपने ओ कविता जे छै से एक बेर 2 लाइन पाठ करितियै। जी, आब पूरा तऽ हमरा नहि एखन याद अइ, लेकिन हम अहाँके सुनबै छी। ओ कविताके बेस एहन रहै जे अपना मिथिलासँ पलायन सबसँ ज्यादा होइ छै जी। दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास, हर जगह लोग जाइ छै आ ओतऽ जाकऽ रोजगार करऽ जाइ छै आ सोचै छै जे हम अपन गामके परिवेश, गामके जे परिस्थिति ओकरा सुधार करब। मुदा जहन दिल्ली बम्बई पहुँच जाइ छै आ एक जगह पर पहुँच जाइ छै, कनि डेवलप भऽ जाइ छै, ओकर बाद ओ धीरे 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 गामके बिसरि जाइ छै। तऽ ई कविता जे छै से ओहि विषय पर रहै जे लोक सबके अपील रहै जे भाइ अपने सब कनि गाम पर सेहो ध्यान दियौ। तऽ ओ कविता एहन रहै, पैसा कौड़ी खूब कमेलऽ, खून पसेना खूब बहेलऽ, आ जे नहि से तू काज करै छऽ, दिल्ली बम्बईमे राज करै छऽ। मैथिलमे हर जगह हर तरहके लोक काज करै छथि, लेबरो छथिन तऽ I S ऑफिसरो छथिन, व्यापारियो छथिन। जे नहि से तू काज करै छऽ, बौआसँ तू मैनेजर बनलऽ, गौआँके तू फटीजर बुझलऽ। गाँवसँ जे केओ आबि जाइ छै ओकरा लग तऽ ओकरा होइ छै हे बकवास आदमी। जी, जी, जी। तऽ बौआसँ तू मैनेजर बनलऽ, गौआँके तू फटीचर बुझलऽ, लाखक लाख टका तू गिनलऽ, 4 बी एच के फ्लैट तू किनलऽ, मुदा बौआके पोखरि कतऽ देखेबऽ? आहा। गाछीक आम की बम्बईमे बिछबऽ? बरुआके मरबा कतऽ बनेबऽ? आ 4 बी एच के फ्लैट तऽ लऽ लेलखिन, मरबा कतऽ बनेतऽ? तऽ कोनो अङ्गना छै? बड़ा मार्मिक। बरुआके मरबा कतऽ बनेबऽ? बौआके अङ्गना कतऽ देखेबऽ? गामक घर ओहिना चुबै छ, दुरगमनिया कोच रोज भिजै छ। तुलसी चौरा सूखि रहल छ, तुलसी चौला चौरा सूखि रहल छ, आब केओ पानिए नहि देनिहार छै। तुलसी चौरा सूखि रहल छ, कुकुर बिलाड़ि भूकि रहल छै। गाँवमे अङ्गनामे जे छै केओ नहि छै तऽ कुकुर बिलाड़ि अपन भूकि रहल छै। तुलसी चौरा सूखि रहल छै, कुकुर बिलाड़ि भूकि रहल छै। साइकिलक चक्का सड़ि गेल, साइकिल ढायल ढायल जे छै जी जी सड़ि जाइ छै चक्का। साइकिलक चक्का सड़ि गेल, बाबा दाइ सब मरि गेल। जतै छ ओतै खास करब। गाँवके लोक ई नहि कहै छै जे सब छोड़ि कऽ अहाँ गामे पर आबि जाउ, बिल्कुल जतऽ छी ओतऽ उन्नति करू, जतै छ ओतै किछु खास करब, मुदा किछु दिन गामो पर वास करब। ई एक तरहसँ एहिमे आओर किछु किछु लाइन रहै। बड्ड ई मतलब हास्य से शुरू केलहुँ, लेकिन बड़ा मार्मिक छै आ एक एकटा शब्दके जे छै से बड़ा एहिमे जे छै से वैल्यूबल अछि आ सबके डायरेक्ट जे छै से आघात मतलब दिल पर जे कहै छै छूनाइ, टच वाला ओ फील करै छै। सर्वगुण सम्पन्न तऽ अपने छी हे, अभिनय देख लेलहुँ, मिमिक्रीमे सेहो अपने जे छै से छी हे। आब एखन तऽ हमरा ओतेक चर्चा नहि करैके मतलब समयके अभाव अछि जी। गायकीमे देख लेलहुँ, साहित्यिकमे देख लेलहुँ जी। मिथिला मैथिली मिथिला राज्यक मुद्दा, मैथिली आन्दोलन, एहिसँ जे छै से अपनेके हम सेहो नजरिया बुझै लए चाहै छी। अपनेके नजरिसँ जे छै से अपने कोन नजरिसँ देखै छियै? देखियौ, हमर इच्छा अइ आ प्रयासो रहत जे मिथिला राज्य बनय। जहन देश आजाद भेल रहै आओर राज्य सब बनल रहै तऽ भाषाके आधारपर बनल रहै। तऽ हमर भाषा तऽ हजारो वर्ष पूर्व भाषा अइ, बहुत पुरान भाषा छै। आ हमर तऽ पहिले देश रहए, राजा जनक ओतऽके राज छलाह, मैथिली भाषा छलैए शुरुएसँ छै। आब कोन वजहसँ नहि बनलै, की भेलै ओहि समय जे देश आजाद भेलै, हमर सबके प्रतिनिधि के छलाह, किया नहि बनि पेलै, किनका वजहसँ, ओ सब विषय हमरा नहि जानकारी अइ, नहि जानहो नहि चाहै छी। मुदा आब वाजपेयी जीके टाइमपर 3टा राज्य बनल रहै, मनमोहन सिंह जीके टाइमपर एकटा तेलंगाना बनलै, तऽ हमरो राज्य बनक चाही। क्षेत्रफल सेहो पैघ छै, भाषा छै, इतिहास छै, साहित्य छै, जनसंख्या छै, आर तक लोकसब अलग अलग क्षेत्रमे बहुत आगाँ बढ़ल छै। बनबाक चाही, हमहूँ चाहै छियै, आओरो लोकसब चाहैत हेथिन। लेकिन भैया अपने संजोग अपने समय देलिए, मिथिला के लिए समय देलिए, विचारनामा के कड़ी में अपने समय देलिए, ताहि के लेल हार्दिक धन्यवाद। हम अहाँके धन्यवाद कहब। एना मैथिलीमे ई हमर पहिल इंटरव्यू छलए। अखन देख रहल छियै जे एहि तरहके मैथिली चैनल सब सेहो आगाँ बढ़ि रहल छै। हमर बहुत बहुत शुभकामना अइ से मैथिली भाषाके अहाँ सब बचा कऽ राखि रहल छियै। आओर मैथिलीमे हमर जेहन कलाकारके जेना अहाँ एखन साक्षात्कार लेलियै, आओर लोक सबके, आओर हमरा उम्मीद अइ आबऽवला समयमे अहाँ पैघ पैघ लोक सबके मैथिलीके जेना उदित नारायण जी छथिन, अपने सेहो पैघ छियै भैया, एहि तरहके लोक सबके अहाँके साक्षात्कार लेब। और अपने जे चैनल है अद्भुत मिथिला, नामो अद्भुत छै, अद्भुत मिथिला बड़ा आगाँ बढ़त। और हमरा एहिमे अहाँ बजेलहुँ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अपने सब सुनलिए, अपने लोकनिक बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। आ ई चैनलके सब्सक्राइब करू, ताकि एहिसँ की होइ छै जे चैनल चलबै छै हुनको हौसला भेटतनि, हौसला भेटतनि और नीक नीक लोकके अहाँ सबके सामने ओ प्रस्तुत करता और नीक नीक कार्यक्रम अनता। धन्यवाद।